नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। खो ने जल्दी जल्दी नहि भेलो। आब नहि खेबो, भए गेलै, बड खेलियौ। हे जते खेबी ना काका तते खा ले भरि पेट, फेर आब दोहरा के नहि रह देतो मौस तो। मौस से मन भरि गेलो गे, आब कतेक तू हमरा कहै छी खाइ लए। कहै हम जान हाथे से। खेबो तो खो ना। खायल जाइ छै तखनी तऽ बहुत बात रहै। नहि नहि खेना हाथ धोइ ले नहि खेबी तऽ हम तऽ फेक आबै छी। गमकै जे छलो दैया मौस माछ। मारे केहन कर टमाटर न आनल, धनिया न आनल रहो तर आनि लियो। खाइ अखनी मे- ओते ढाई पटाई नहि करितियो ना, हँ। ओते बुढ़िया आरके नहि कहितियो, ओकरा नहि कहितियो मेजबान के, तऽ मौस रखतियो कुछो। ओ बुझी गोरी आ गुद्दी आ ओ कान तान नाक ताक राखि देलको तऽ खेली नंगरी तंगरी। अरे सेटा बेचियो देलकै बुढ़िया के कम डाइस कका। ए हौंक दै छलै खाइत खाइत घाम पसीना भए गेलैया। बाप रे बाप, कहै छी कहियो जना आँखि देखना रे कि नहि देखना। देखी जाबे हमरा गोर कोनो गोर आबै दुआरि छै, पर कथी गेलियै खातिर से बुझै छी? कथी खातिर? देखी गप देखी केहन के मारै छै। हैं? रसा काका रसा भतीजी में रसा गप बजैया। केहन मारै छै। हाँ। ए की? केहन गप मारि रहल छै बैठ के। गाँव झगड़ा में कोई न छै, कोई न सुनै छै। मोरि आ हम तऽ वएह घुरै छियै, रोज देखै चलि छी के माथे खड़ा पर। अंगना में केना केना रोज। करै ई मरि जेतियै ने तऽ भगवान के हम एकटा छागर चढ़ैतियै। मरबे गौ नहि बाबू करतौ गे। गौ जखनी अंगना से हम दुनू प्राणी सुन होइ छै तखनी एकरा आ काका ओ भगवती क आ तऽ क्या क्या नहि कर जो दुआर पर काम करियो, बुझली ना? काका खाइ छै भतीजी नहि के कोन खाइ गुट छै। रहै छै नहि रहै छै, या थारी ओगारि देलकै, सब मांस खा लेना हेतै, मांस नहि रहऽ देना हेतै एकोटा। आ जाके बेटा आ मांस रहै की? घर वाला के जाके कहि दे। मांस तऽ तेहन रहै जे एकटा उगलहा जानै छै। दिमाग में जाना केना ने केना होइ छै मांस जे खा लेलियै। कथी होइ छौ? केना ने गेलियै थाहे ने सब कान खा गेलै गो, आँखो दुनू खा गेलै, दाँत ताँत सब खा गेलै, नांगरि रहै सेहो खा गेलै गौ बाबू। कहियो ने देखना रही आँखि गौ बाबू। बुद्धि जे रहौ ताहिमे कपार मे, हँसी रही ना। बुद्धि जे रहौ कपार में गौ जे जहाँ रहै सब हँसत के खा दिमाग, लेलकै, किछु दिमाग। नहि छै छिपान। देख हड्डियो चिबा लेना छै गौ बाबू सब गौ, देखी ओकरा लग राखि दे। तोरा कपार हड्डियो चिबा लेना छै। तोरा हँसी लग मजाक उड़बै छै अपनो आरके। मजाक क्यों रे? गौ घर से ओकर कहियो ने कहले खाइ नहि छलै जाइ ओहि छौ गाम, आ। कहियो आँखि नहि देखने रहै हैं? हम तऽ कहै छियै जे तोर तोर बेटा तोर सियान देखो सुना। हमर बेटा से आँखि तते देखना छै गौ, खाइत खाइत दिना दिन रोजे रोज खाइत खाइत मन तीत भए गेल आँखि छै। फाड़ि देबै दाइ सबके हम। अकरे ने है तोरे भात निमन काका ने निमन है। जे हेतै ए ने। आ तऽ जीभ खा छै निकालि कऽ सेहो दए देली, सेहो खा लेलको, नांगरि खा लेलको, दाँत खा लेलको, गाड़ि पान सब बकरी खा के दिमाग कही ने सेहो खा लेली, की कर सकते हो? समझी छै आ मिलल तऽ बकरियो नहि तऽ छै। मुँह लगै छै गो बाबू सब। अपन मुँह केहन लगै छौ? ए कहि देलौ हमर काका के बारे मे नहि बाज कुछो, नहि तऽ ठीक वाला बात नहि होतो। गेलै ने एहिठाम से भागलौ ना। छोड़ि देलै देखै छियै ने, रहले ने जाइ छै तोर तऽ हमरा, छाती रहले ने फाटै जाइ छौ। छै। नहि रहल जाइ छै तऽ जो ने बौआ के ने ता तऽ हम रग तोड़ि देलियै मौस भात के। लोहियो काका, कस के खा लै छै, कहियो आँखि हम तऽ देखना खाइए लेलियौ, घरे मे हम खेलौ तखनिये। हँ। आ हम नहि थारी ने खा लेलकै हमर कोइ घरवाला, हमर बेटा तऽ ओहि मौस के छुपो ने करतियै गो, आँखि के दाँत हाथ के टाँग कहियो कहीं नहि देखबो ने देखैत करतियै रहियै। ओहन आँखि दाँत खेतौ जिंदगियो मे ने हमर बेटा या घरवाला कहियो एहन खेतौ। तैं खा लेलकौ खेतै घरमे। की? नहि बेटा खेलकौ घरमे, नहि दमाद की भेलो ने आगे? उठा बड लोग एतो तऽ बड़ बात छौ। चल। खाना हम रग खेलक तोड़ि देलहुँ। खेलक ए बौआ? ये अहाँ नहि खेलियै मौस? नहि, हम मौस उ नहि ना खाइ ए छी। घर में हमरा संगे खा लेलियै, कहै छी नहि खेलियै। ए, खेलियै सबटा। आ, सुपारी चिबबै छियै। सब भेज देलियै। बाप रे रे बा ऐचै छै गौ पेट। बाबू सब गौ बाबू हे गौ गे। जुलुम भए गेलौ। बेरा बेरा मौस राखि देने रहियै कि सबटा जे खराब वाला सब रहै ने, सब बुढ़वा हम देलकै। कहियो आँखि देख यौ। हँ। गौ मौस हड्डियो खा लेलौ। रसगुल्ला बनल रहै ने। कहबा नहि खेलह एखन तक? नहि, हम तऽ एक आध पीस खेलियै लेकिन ओ सब नहि हे गे, तऽ खेलियै। दूओ टा राखि दैती से। नहि नहि नहि, भने नहि राखि देलकै। बाप रे, हे हमरो कहिते रहै छै यहाँ बाप देलम नहि आधा लोहिया छलै बजऽ नहि देलियै एको शुरू बेर। कहै छी ओय। बाप देलम देखियौ, नहि। हड्डी तक नहि रहे, हड्डियो न छै छिपा मे गो, जी लए कऽ चाटि लेना छै गो, जी लए कऽ चाटि लेलकै। एलियो नखनी ओ अते टा के रहल लड़ में ना ओ जी रे जी। अरे बा, एलियो न से करे कने मार मार के छिपो के चाटे भरि मुँह लागि गेल रहै, चारू भर लड़िया आबै रहै, सौंसे टांग रहै एते जागो लए के कुट्टी। छोड़ि दे गे, की करबै हे? काल्हि भूखल फेर- के प्यासल के, भूखल के खियबिया प्यासल के गो पानि। कहियो नहि देखने रहियो, नीके चिप हेतौ। के बात करे छौ तोर ससुर, नहि। चिप के बात। नहि आब झूमै खाली छै ये ना सब बनानो करि लेना। चल ने तऽ जरगर उठा छै। ने, आब उठल नहि हेतौ। धिया पुता जरगर छै नहि बुझली, एहि सबके जुमे नहि छै घरमे। खा ने देखे ले उठा। कनी हमरा दया होते गो खा त दै देह हाथ तऽ पकड़ै सोझे जमाइ छियै। छी। ले चलू देख कम चप लागि गेल हमरा उठ अनचित न लगैया। कते खेला छै उठो कहै छी अरे बाप ओय ए मोना ढेका अपना राजमे तऽ कहियो नहियो देखना खोथो में देखे बाप रे बाप आ सब एना जे दै गे आठो दिन हमरा पकड़ा गेलो बड़ा सही चौके ना मैं आगे बुझलिही ने हां तऽ हम तऽ कहै छियौ फूलि कऽ विदे बुढ़वा हमर कहल कौ ना टूटल ओ सब मैं बुझे ओहिना लबर छबर करते रहते झूठे खाय वाला छै, खा ले ई सब नेड़ा ने छड़े ने खा के जुटि जेतै एना घुस कऽ मेजबान हां एना घुस कऽ एतनो से नहीं है झड़ा अखनी नहीं हेतै हौ नीक से काका आब कते नीक से मतलब नीक से जा सुति रहियो त ए, नीक एते भर नहीं ना दियो कि भारी भए गेल छै। लोगो देखतौ की कहतौ नीक से अखनी तऽ आगू वही माथा जेना लटकल जाइ छै नाक तक ठोक जाओ ना तऽ जाओ देखी जाओ नाक आराम तऽ कर एक घंटा पानि लए कऽ आबी बोतल वाला लाबि दी छोड़े कर छै नाक बनल रे देखी गो कहियो बाप जलम खा सकबी जाओ ना जाओ ना सुति रह मारा मुँह धागे खेलिए तऽ नहीं कोनो बात बेसिए खेलिए तऽ हमर की आबे छै। पेटे भरि में खेलिए जतने अटल ततने ने खेलिए तोहर जा न कनी आब हम निकलो जा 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 दुआर पर चलि जाओ बाप रे एहन तऽ कहियो जिंदगी में खेनाइ लेबै हमरा दुआर पर आबि कऽ खा कहाँ गिरगिट भए गेल यौ जल्दी ए, समझी एना एना सुनू ने कहै छी जा न हो एक रोज तोरा माय से बात करी कहिया कहै के मतलब ई भेलै की भेलै कि एहिठिना केहनो आदमी आबै छै ने, ओय बाप रे बाप गो बकरान बकरान मुँह भभकै छै की खेलकै नहि खेबे खेलकै केलियै या उठा नहीं बैठा नहीं सकी कान खाय लए केहन लगल कड़ाई कड़ाई उठे छलै हे भगवान हे केहनो नहीं नहीं, अपना खेबे ने कहाँ नहीं खेलिया ए, कान नहीं ने खेलिए मौस वाला बात सब खा सकते एहन मौस हो पटरू के जे बैठ हाथ चुनियो ना अरे नहि हे हम नहि सुन सुनब बड़का गरम मसाला देने छलै अहीं खम कऽ खा लिअ नहि बाप देखब रे हमर समधी एहन मजबूत छै तै गे हाँ कान में जे एहन अठौरी बौआ रहो छै गे। हेते हेते अठौरी रहे की कान खाइ में। छौ? ले ना दे तोरी भला में गे ओ तैयार हुआ बुझियौ ना ओकरा दे की खाइ छै ओ कतऽ अथी नहि भेटिए छै गे कुम्हार साग के मूड़ी ओ भुजि भुजि से बुझि गेलियै बात ई ओए। बाजिते बाजिते दियौ ना बुढ़ियो के खेतै। आँय सब गोड़ा खेलके तऽ बुढ़ियो दाम एक रखना चीज अपने ना नहीं गे खा जो खैया उ रो हम हम नहि खेतै उ नहि खाइ छै नहि उ खाइ दालि छै भात उ। तरकारी बनल छै एकरा साग भात ना रहल हेतै तऽ फेर रहलो छै दाइ गे छै दू तीन टा बुटी रह दे कान वाला छौ ने हाँ एह बाप उ रह दी अठौरियो छै ओहिमे लटकले उ कान में धत अहाँ एहन उ केना के बजै छियै एगे केना नहि अनकर बजबै? खून घैच कऽ हमरा दै छै उ तऽ उ एहि से बढ़ि कऽ की भेलै है ले काका जाओ, जाओ, गर्मी लगतौ तऽ जो सुति रहिया देखी लीबियो गेलै खा के अखनी लोड छै बात नहि बुझै छथि पानि के नहि आना के खड़ा अखनी हेतै फेंक देतै ना कहि देना हाँ। जो काका जो बाप रे बाप बेसिए खेना छै समझी ओहि ना यार जाइ छी हवा लगेबै ठंडा हेतै ने हैं? जा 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 बकरा मकरा खा लेलकै या कहियो बाप जिनगी आँखे के देखना रही कहियो ओहि नबा नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।